Flowers. They what? Name flowers. They were flowers. नहि, आइ नहि आयब, कनि काज छलैए ताहि दुआरे। अहाँसभ करू। तऽ अहाँ वर्कआउट करै छलियै तऽ एहिठमा की काज करै छी? वर्कआउट करू, लाइव खतम करू। अहाँ सबके कोनो सवाल अइ, क्वेश्चन अइ, अहाँ सब पूछि सकै छी, कियाकि हम पहिले बेर लाइव एलहुँ हेँ एतऽ। अहाँ रेस्ट लऽ लेलियै? अहाँ की करै छियै घर पर बैस कऽ? हाँ भाई, हो गया साहब। बहुत मेहनत लगलै ने ओहिमे, ताहि दुआरे कचरा साफ केना नहि हेतै? दुनिया भरिके दोसरके कचरा हमसभ साफ केलहुँ। देख लेलियै ने की होइ छै, वएह हाल भेलै। ताहि दुआरे ध्यान दियौ। पड़ोसी नहि, टोलबैया। पड़ोसी तऽ अगल बगल तऽ ठीके छै, ओतऽ होइते छै। पूरा टोलके छलैया, एकटा जगह बनि गेल रहै ओ। भाय, हम मधुबनीसँ छी, बिहार, मधुबनी। आओर अहाँ जानिते हैब, टाइटल तऽ वएह अइ। रहैत हैब भले कतहु, लेकिन अहाँसभ जगह तऽ पहचानते हेबै कतऽ जगह छै। मधुबनीसँ छी हम। आओर लाइव हम आयब लगभग, आब हम लाइव आयब तऽ टाइम हम पहिले कहि देब अहाँ सबके। अच्छा, दरभंगा मनीगाछी, ठीक छै। ओतऽ जाइत रहै छी बेसी काल, कोनो काज काज रहैए तऽ जाइत रहै छी हमसब। आब लाइव आयब तऽ हमसब पहिले कहि देब अहाँ सबके कि लाइव हम आयब, तऽ जुड़ैमे ठीक हैत, बातचीत करऽमे ठीक रहत। ओना अचानकसँ लाइव आबऽमे कनि दिक्कत भऽ जाइ छै, किएकि सब अपन अपन काजमे रहै छथि, सबसँ बात नहि कऽ पाबै छियै। ताहि दुआरे लाइव आब जे आब हम आयब तऽ पहिले कहि देब जे लाइव हम आयब, तऽ सबगोटा जुड़ब ओहिमे, टाइमिंग बता देब। आइ हम पहिल बेर लाइव एलियै, लाइव आबिकऽ देखलियै, किएकि हम लाइव कोनो चीजपर आबै छियै नहि, इन्स्टाग्रामपर ने यूट्यूबपर। पहिले बार हम लाइव एबे केलहुँ हँ। आओर आब आयब तऽ कहि देब। कोनो क्वेश्चन अइ वीडियो तीडियोके लऽ कऽ या रीलके लऽ कऽ या कोनो जानकारी चाही तऽ ओ हम बता सकै छी, अहाँसँ पूछू, कियाकि ओतेक हमरा एहि चीज लाइवमे फुराइए नहि जे हम अपने मने किछु किछु बाजैत रहब। किछु किछु पुछबै तऽ किछु किछु बाजब, नहि पूछब तऽ नहि बाजब। लाइव आबऽके आदत नहि अइ। ब्लॉगिंगमे तऽ बहुत किछु बढ़िआँ छै। अंकित, अपन कहियौ। लाइवमे तऽ ओना तऽ बहुत किछु ब्लॉगिंगमे ऑन कैमरा बाजल होइ छै, बाजि दै छियै आब। पहिले स्टार्टिंगमे तऽ ओहो नहि होइ छलै, लेकिन आब पूरा फ्रैंक भऽ चुकल छी। लेकिन लाइवमे एखन नहि भेलहुँ हेँ, भऽ जायब ओहो धीरे धीरे। Your fit money, अरे वाह। ब्लॉग डेली कोशिश तऽ करै छी, लेकिन समयके अभावमे डेली ब्लॉग नहि बना पाबै छियै। लेकिन कोशिश रहत जे रेगुलर। आओर ब्लॉग जे हम पोस्ट करब ने, ओकर टाइमिंग छलैए 10, 10:15के आसपास हम ब्लॉग पोस्ट करै छलियै। आओर एहि बीचमे कनि टाइमिंगके हेरफेर भऽ गेलैए, लेकिन टाइमके हेरफेर आब नहि हेतै। 3:30 बजेके, 3सँ 3:30के बीचमे हमर ब्लॉग आयत, कियाकि ओ टाइममे हम रहै छी कनि फ्री, तऽ सब चीज एडिट वगैरह कऽ कऽ ओहि टाइममे हम पोस्ट करब। आओर दिनमे भोरमे नहि भऽ पबै छलैए, कियाकि टाइम खराब भऽ जाइ छलैए। आओर ओहि टाइममे जिममे रहै छियै, कखनो वर्कआउट करैत रहै छी आओर घर आबैके रहै छै, मारिते काज रहै छै, ताहि दुआरे ओहिमे नहि भऽ पेतै। ताहि दुआरे 3, 3:30के बीचमे हम ब्लॉग पोस्ट करब। अहाँ सब टाइम कहि दै छी। अगर ब्लॉग पोस्ट करब तऽ ओही बीचमे हैत, ओहिके आगाँ या पीछा नहि हैत। नहि हैत मतलब नहि हैत। 3:30के बाद नहि करब तऽ नहि करब। रील वगैरह सब आबि सकैए, लेकिन ब्लॉग नहि रहत। जिम डाइटके बारेमे किछु बताउ भैया। आब जिम डाइटमे अहाँ केना की करै छियै, ओहि हिसाबसँ कहब। जिम डाइटमे हम की कहू? बाहरके खाना छोड़ि दियौ, सभटा बॉइल्ड खाय पड़त, चिन्नी छोड़ऽ पड़त। आब केहन की वेट अइ अहाँके, ओहि हिसाबसँ कहब। घर पर रेस्ट और पीस की चलतै? चलि रहल छै। आइ मोन नहि भेलै, ताहि दुआरे नहि गेलियै यऽ। गौरव राज, हैप्पी छठ। हैप्पी छठ पूजा भाई साहब। कर रखा है इंस्टाग्राम पर भी, धन्यवाद। अहिना सब जुड़ल रहू आओर ब्लॉग हम वीडियो नीक नीक देब। एखन आब एक्टिव भेलहुँ हेँ तऽ वीडियो वगैरह सब सभटा देब। सब रङ्गके वीडियो रहत, हँसी मजाक, कतहु जा रहल छी ओतऽके, बाँकी एम्हर आम्हरके ब्लॉग सब रहत। बढ़िआँ रहत वीडियो सब। कोशिश करब जे रेगुलर वीडियो रहै। होम टूर अहाँ आबि सकै छी। होम टूर की दिअ हम? मन को मनाना पड़ता है। हाँ, सही बात, मनके मनाबऽ पड़तै। टेंशन लेलासँ काज नहि चलै छै, ओ चीज अहाँके बुझल अइ। आओर अहाँ तऽ भोरमे अबिते छी, देखते छी हमरा, सङ्गे वर्कआउट करै छी, तऽ मनके मनाबऽ पड़बे करतै भैयारी, ओना काज थोड़े चलै छै। चलू, अखन आब हम लाइव खतम करै छी। इएह इन्फॉर्मेशन लए आयल रही कि ब्लॉगके पोस्टिंग जे हम करब से वएह 3, 3:30 बजेके करब। आब जे लाइव आयब तऽ हम पहिले वीडियो पोस्ट कऽ देब या कोनो फोटो पोस्ट करब तऽ ओहिठमा बता देब हम। की भाइजी, की हाल? बढ़िआँ छै, अहाँ सुनाउ अपन। झा, बुलेट ले लो भैया। लेबै, समय पर सभटा होइ छै। एखन फिलहाल छै हमरा लगमे गाड़ी, तऽ गाड़ीके अभाव नहि छै, गाड़ी छै। ओ मने पसन्द हमर गाड़ी रहए जे लेने रही। बुलेट लेबै, टाइम छै एखन, 2-3 महीना बाद। सब चीजके समय होइ छै, समय पर सभटा होइ छै। एक नम्बर रहबाके चाही। कनि 19, कनि 20, ओ सब चलैत रहै छै जिन्दगीमे, लेकिन एक नम्बर रहबाक चाही। हँ, ठीक छै, लाइव हम एखन खतम करै छी। आब आयब तऽ आब हम कहि कऽ आयब लाइव। आओर छठि, अखन छठि है, तऽ छठिके बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके। आओर छठि मनाउ अहाँ सब, इन्जॉय करू। हमहूँ जायब, छठि मनायब। आब पूजाके तैयारी भऽ रहल छै सब चीज। आओर अहूँ सब मनाउ एकदम मस्तीमे। महापर्व छै, बिहारके महापर्व। एहिमे केओ छुट्टी दै नहि दै, छुट्टी लऽ कऽ अयबाक छै घर पर ओकरा कोनो हालतमे। ये जिंदगी है हुकुम माँ थोड़ी है जो हर जगह वक्त अपना साथ दे। सही बात। अरे शायर साहब, अहाँसँ हम नहि लड़ि सकै छी एहि सब चीजमे। शायरके तऽ अहाँ नहि लड़ि सकै छी हम अहाँसँ। चलू, ठीक छै, करै छी भेट।